ए भाभी ये ये सुन ना। कहू ना। हम अपना कनिया के फोटो जे फेसबुक पर धऽ देली गो। हाँ। बाप रे बा, 1 मिलियन लोग लाइक देलकै गो। हाँ। ओ आ हे एक जरा कमेंट कथी केने छलै। हाँ। मन तऽ करै छल सार के जूते जूते मारू, लेकिन घर द्वार देखने नहीं छलियै। कैला कथी कहि देलक से? कथी कहै, रूपचंद भैया लवली तोहर बोलू दीदी ह आरो सार देह में आग लगा देलक। ये तो कहलिए ना कि आप जब रक्षाबंधन अयतै ना तऽ घरे वाले से राखी बन्हा लेब, तब पोस्ट करब भाई बहिन के। है छोड़ा ना, कथी तऽ हम तो है कथी बकुआल छियै, हाल हाल अथी समटू ना। आ नहीं नहीं, एकटा बात कहू तऽ भौजी, हम बर्दाश्त के लिए एगो सार कतक आगे जे कमेंट करने आ ई देखी तऽ मुँहे पर केना कहै। तऽ अपना के पोस्ट करै छी ओहन। हुआ ना कनिया, कैला तू सब तुरंत झगड़ा लड़ाई पुतै जाइ? अपना बहू के सख्त तारीफ करै छी, लेकिन हमर बहू हमरा मुँहो पर तारीफ नहीं करे कहियो। हाँ, दीदी ला बड़ तारीफ करी। तऽ सुन ना, परोछा में करिए कि ना, ओहि ला कोई संतुष्टि बन। ए, रात में मारी छाल बेलना लक। तो घूरै छलियै अहाँ? ढोल अहीं के ढोल पता पिटबै। तऽ हमर नहि उड़तै, ढोल पीटू। ए वो रात मारने रहे। घर वाले हाथ से मार खाए ना तो स्वर्ग में वास होए। सही बात कहै तऽ लग। देखै छियै, देखै छी भौजी। भेल नै। देख आ केकरा खोखी लग। सार केकरा खोखी लागि गेलैया? ये बैठ के जब भाषण छेड़ै छै है, एकरा दिन समझाबै जा। है कनिया के नहीं निक लगै छलै तऽ रुइ गेल छलियै। कनिया के नहीं निक लगतै एरा करे, कनिया के सारे तू पहने ना आ कनिया के फुल पैंट कपड़ा पहना दई। आ ये बैठा के जे भाषण तोरा में अगे मौगी के तोरा कथी के है सार के बेटी, देखै छी। केना खिसिया गेला? हम कथी करै छी ये? कथी करै छै? एक छोरा के ये हां कत गेल छै जो चिचिया छी धके? हम के चली पंचायती में। हां, गांव के जे नेता बनल फिरे छी। अरे वो छोरा छोरी भाई गेलै न, बुझल तोरा? को छाछुरी? रे तोरे पटनार बा। भने भऽ गेलै, 4 बजे के सपना छलै ओकरा दुनू के। बाजी छी हमरा केना? 7 दिन। बाजी छी केना? जाति पंचायती आ तोरा कर के सारे विचार लगै छौ कनिया, आब एते बड़का घोकेला ले ताल लेबा त खाली ये ना के ला बात करी। तऽ तोरा केला कथू होया? सारा कर पट्टा हम झाड़ देबू हम। हां, जाना जत जा कत। कथी करी तू काम के कोकिया कर? छी। अच्छा, काम काम करै छै ना, ओकरा माय के याद अबै छलै, ओकरा सिखबै छली बात। माय के याद आबै त माय के बजा ले रही ओकरा। हे जाओ ना ई। चल चल। जाइ छी। कतऽ? चल खेत में त कत्ता। मतलब हमरा बैठल देखल रे नहीं। रोहरी काटे के चल। रुको ना हाँ। ये हंसुआ ला के जाए। हंसुआ वो ये है, धबिया है। ये हमरा लग हंसुआ लग नहीं कटात। हंसुआ रख ले, काटल वो एक कुरहर रखने छी, चल। हाँ? कुरहर है। रुको कहीं का कहलिए कोनो काम हो बाकी है। ए, अरे अरे के तू बुझाई सब चीज बहुए से पूछ के जो चल। भैया जे करैत रहे केना, बाप रे तू बाप। आदमी हबे न करता, करती केना? काम करै छलियै अपनो सब कि नहि? माल जाल है, जब उधर हो वो मुंह में धऽ लेलक, गुआ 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 करत रहे। अहाँ समझबे नहि करै छी कते। केना नहि नीक छलै। कथी भेल? केना केना? हे, कथी भेल? कते छोट मर्दवा देखू ना। मुँह झाँपने। ये रुकू ना। मुँह झाँपने। ये ये देखी ना। देखी। मोच मोच देखू ना। दाँत देखबै छी कैला। ओए, हे, ये देखू ना, अहाँके हँसी नहि लगे? ओ के से पहिले चिन्है छियै? के? भैंसुर लागत, भैंसुर। हाय भैंसुर। हैया ई हे। केता केता? तैयो ने माथा पर मुड़ी साड़ी राखो ने। ये रुकू ना। आ ये ते छोट मर्दवा भैंसुर है। छोट मर्दबा है, हमरो से जेठ है। ए छक्का। हाँ। समझैले कि नहीं समझैले? सम समझ जी भैया है नहीं पिता ने नहीं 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 पिता ने। भैंसुर जी केना छथिन? आँय? देखे में मात्रे ही छोट है एतबे टा के, अब हाइट नहीं नमहर भेल है। आइये। तो आब नहि बढ़तै? बढ़ते नहीं बढ़ते, अब तो अखन तो छोटे है ना। अब जब वो नहीं बढ़ले है तो अब कहिया बढ़ते है? हम प्लान पीते तऽ बढ़ि जेतै ने। हे भगवान, भैंसुर साथे मजाक करे छी, जेहने ठोर लाल हबे तेहने गाल लाल कर देबे एके झापर में। आइ हमरा तऽ हँसी लगे। ए कनिया, चुपचाप रह, बेसी पटा पटा नहीं बाजा ला चाहते से निकल चुकै छियो। आइये, एकरा तऽ बउओ वाला चप्पल ऐट जाइत हेतै। देखै छी, देखै छी, देखै छी। एतबे टा के है तो बउआ वाला नहीं अटते तो कोन हमर चप्पल अटतै? आँय, चलू अहाँ घर चलू, आगे बढ़ को। कनिये देख लै छी। ए ला जाना घरे ला जाना। ल जाइ छी भैया। तू रहै छै ओकरा जरा अथी। हाँ, गलती गलती भागल ओकरा बहुते। चल चल। गलती चल। भऽ गेलै, समझा के राख ओकरा। बियाह भेल छै कि नहि? बियाह अभी नहीं भेल है, लेकिन आइ ने काल्हि तो होबे करतै। बौआ से के बियाह करतै? चलू। देखै छ ए भैया, घूप पिता नहीं पिता। बेसी मुंह न चलाबा, बुझला कि नहीं? तो ऐसा छपका क्यों नहीं होगा, समझाइबो नहीं करी ना ना बियाह कर लेलक साधु कितना बड़ा मदावा है। काम धाम भऽ गेलै। से को मूड़ी पर नुआ धरे ना भैंसुरिया गाड़ी में ततबो नहीं देखै छा अंधाधुन कल चलबो लगैत रहै छै गाड़ी पर चढ़ि के। देख ली दीदी। जा तो भैया जाओ, देखते नहीं रही है बेटी पुतोह के इहे लक्षण करन है। ओइ जे ठाढ़ भेलै कते देर से पानि लागे। तो खोखी खखर कहत तनी दीदी जना उ भैया खोखी खखर कब कब आई भैया के चले कुत्ता सन पिछाड़ी से खार निहारत रही। चुप न जेहे मन मुंह पर जे एना बोले छौ हा कोनो दिन उझट के बात कह देतो तब हई भुट भी है लेकिन ओकर दिमाग बड़ सातिर। देखो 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 केहन बात बजै छौ भैंसुर के बात। हम कहै जब खार छल तू के भलो करते ने कनी कनी साइड भ जा। बुझलिए भैया के खोखी खखार क के जाके चाहे उहो भैयो हेते है ना, बुझली कि ने? भैया के नियत त खराब है, हम त कहै छी मंझला भैया के अहाँ कहियो ई बात। ठीक है कहबे कि ने, ला गोड़ हाथ धोआ। धो लेलियै आब झूठा के जा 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 हम कहि देबै जा। औ काका तो कौन की बात है, हमर पेट गुरगुराए 4-5 बजे पैखाना चल गेल, अभी अइली है। हाँ पैखाना रे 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 सौसरी रे जोत छी अतबे डाके आ खेबही जे हंडी के हंडी हंडी के हंडी। हाँ त झाड़ा नहीं लगतो त कथी लगतो तोरा? हाँ कथी कहै चूड़ा खा लेली वही से 4-5 बजे चल गेल, अभी जस्ट चल आब दे छी हमरा ताले तू रख लेला। जब बुझै छी हमर इंजन जे है से कमजोर है त इंजन वो के डाले के जरूरी रहै छै कोनो। देखो सुनो सुनो गुरगुराई कि ने, सुनो कि ने? अरे कोई भर हम अभी चौकी ने अरे फेन तन में चुड़केले छी रे गल हेबो करे हो दे हाथ। ओ हमर टॉयलेट नहीं मौकी है केकरो, बुझलो कि नहीं? हमरा तो खुद नहीं मौकी है। आय हो हो तोरा लाज शरम तो को हकी न आय कला कथी बोले बुझाई छ तू अपना बियाह शादी निभा ले तो दोसर के घर वाली ल, आप दोसर के बात तो छोड़ द, तू हमरा घर वाली ल। हो रे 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 आशीर्वाद घर वाली ल सार भैया तू कथी करै छला? रे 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 केकरा हम कथी कह देलियै? हमरा घर वाली के हो बुढ़वा तू हमरा एकटा बात कह, तू हमरा गारि नहीं पड़ा कने हमर बात सुन ला, आय मात्र सुन ला। ले ना सुना सुना। हमर बौ ओकरा होते भाबो। हां तब ई हमरा बौ ल जाक हमर बौ कल पर छले आ तेकरा पछाड़ी में जाक ई ओकरा निहारे छै। हो काका हो काका एक एक मिनट हम पूछै छियो सार हम अपना भैया से पूछो त एकरा से एकरा मन में है कथी, एकरा मन में है कथी? ये हमरो हमरो परिवार से आ हमरा भाबो से सार एना एना का के तकित रह जी सार के। ये भैया है, ये भैया है। अच्छा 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 सब दिन जत घरे तो खोके काका का जाई एकरा कथी है? ए बेला जाके कथी कहि से कह चुप ना चुप ना ए ये ना ना है ई सार गोर दाब के जाही एना का के है कह एना कते दिन से हुआ? ए काका ओहन बात नहीं छै हो काका। सार भैया देखबे तो सार टोल समाज में सबसे जेठ छी आ तोरा कथी बोलै छौ? छठियारे भेल ग हमर। हां छठियारे भेल हौ काका हमरा सुना ना हम कहै छियो हमर भैया के जे बियाह जे न होइ छै त ओइमे हमरा सबके गलती दुनू भाई के गलती है। रे हम कत कत नहीं गेल छी तोरा संगे संगे दू दू जोड़ा चप्पल तोड़ली, तोड़ली कि नहीं तोड़ली एकरा चलते। हाय रे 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 छोटुआ तू एकरा ती विचार नहीं करी, तोरा लाज लिहाज नाम के चीज हो कि नहीं? अरे की हो त तू अपन हाइट से देखै छी त तोरा बुझाउ कथी? हमरा भौजी लगे तू कन्या सब। काका काका हो काका भैया हम ओइ दिना गेल लिए नकटीपुर, नकटीपुर गेल लिए जे ओइ ओ त गेली नहीं आ हम दुनू भैया देख लिए त लड़की रहे तीती मतलब लेकिन पसंद रहे तेती तेती। हां तीन गो बियाह भेल रहे आ तीन गो पक्ष में तीन दूती से गो आर ऊपर नहीं हुए तीती। हां हां ए ए ए हां तो से तो ओकरा कैला छाइट देलकै से बात भैया कहत अपने से। अरे कथी कहियो ए सार के साथ के धिया पुता रहे ओकर बेटे छाइट देलकै हमरा भैया के एकरा से नंबर रहे। अब हमरा का ओइमे हमरा के गलती है, हम सब कोनो उपाय नहीं करै छियै। यहाँ ससुरी के कपार जड़ल है फाटलो पूरा नहीं करबै छलो त कॉल लेता ने नहीं। आ या नहीं या जे हुलुक पुलुक हुलुक पुलुक जे केना फिरत रहै छी तोरा उचित बुझाय है। कथी कहै जाय तू सब अपनो परिवार से कनिका जुआन हमरा क दे कोई पसंद न हो करी। काका आई सार घर में बसल है काल तो बहरो जाके बसते ने तो बाहर आकर के उपाय देते के बचेते सार के तो चटनी बना देते। ए रुक जा चुप कर गाना पटा पटा नहीं बोल भैया है के तोर कनिया खराब बुझलै कि ने? हमर नाम लागै छी तू तोर कन्या के त संस्कार ना हो बुझलै कि ने? देखो यार देखो काका उ हमरा ले इंसान में खराब भेल उ कनिया रहल ओइ कल पर बुझला हमरा ले कस के पैखाना लागल हम बोलू तो बोलू के ना हमरा नहीं बोलात रहल पेट गड़बड़ हो ओइ से बुझला आ ये जे कहि ई दुनू कहि पर तोरा नियत में खोट हो हमर नियत में कथी खोट हो? हो ए ए ए एक मिनट हो काका रौ सार ओकरा नियत में खोट है कि सार तोरा सबके ब्रेन में दुलू के दिमाग में कीड़ा भरल हो। हमर भाई के कनिया के नियत में खोटे हमरा कनिया के नियत में कदी के खोटी हो ओकरा तू काहे के देख दे आंख चियार के। देखी त, देखी त, देखी। पूछो त, पूछो त, का भेल? ए ए निर्लज, एकरो ती विचार तोरा होइ छौ कि दुनू नहि? तेले, दुनू देखी तेले। उधर में देखी। हो काका, हमर बात बुझबा, ई हमरा दुनू भाई के अकेला फंसबे मालूम है? हाँ। कि कोनो अर्थी हमरा बियाह शादी करा दे। तू एहि बेर की कर, तू नंगौटा उंगटा कस के बान्हो, तू ही जिम्मा आ लगा। चार चार जोड़ा हम चप्पल जेना कोई तोरा हम किन के दै छिया, आ तू एकरा लागी भजार लगाई दो। आ हम चूरो ओते दाई करै के छियै। व्यवस्था कर देबो, तू होते घूमे होते रहिया। हम अपना के बंदोबस्त नहीं करै तो छियै। सार भैया के हम चटनी बना देबे। आ एक याद बात नजर आती हो भैया, एक बात कह दे छियो, कभी जाए या कुछ लागी तो बगैर खोखी खखार के नीचे चले आए ना सार, नहीं जाएला स्पीकर हम तोर फोड़ देबो। हां। रे सार भाई रे, रे खोखी खेकार जे हम करती है त हमरा हगा जा चुरक जेती गाय हमर। तोहर? आता। ओ गाय न चुरकी छै, पेट चुरकी छै। हमर गाय चुरकी है। अरे भेल ले, भेल ले छोटू, भेल ले। अब नहीं नहीं कहो तो खोल के पूरा कह दिया। नहीं नहीं, बुझ जा तोरा। चलो भैया, दोसर दिन एने जे बहाना बनत रहे त सीधे उधार देबे। बेसी बेसी झरी जो। बेसी झरी छी, जाइ छी। बेसी फेर। झरी छै त आज जाइ छियो घरे, कह देबो भुजा बना देबे के लागी। चल चल। रुक ना, पाई हेतै त पूजा दऽ दै करता छियै। तबियत खराब पाई हो है जाइ। पाई? आय। गोटी वाला पाई है? 10 छोड़ रुपया ना, छोड़ लिया। ना। देखी ने तू कते दुनू के कते बिल ताव छा, हम नहीं जाने छी। फूटी कौड़ी जेबी में ना, झूठे के जेबी में हाथ घोसिए नहीं है। ए, रुक चल, घर जा। ओ काका, तू जा, हम जा चिकनिया खेत में। आ सुन ना, तोरा तऽ झोरे फेर फिरे फिरे जिंदगी बिता देबही। कहलियौ एहि टोली फाटको पुरान के हम व्यवस्था कऽ दै छियौ, बुझली? आ कऽ ले ई सार और के ताना कते दिना सुनबे? देखै छी केना हेफ हो तोरा। आ सार संपत्ति एकरे सबके दे, सार और के दिमाग में भूसा भरल। ले चल, करा दै छियौ। अब ये करे, हम पहले खाना खा के अबै छी, जा ना तू। तो आगा हमरा घर पर भेटिया। हां, होतै। हेतै, ले चलै। आ नहीं होतै त फोन कर देबो हम तोरा, बोला। चले।